ओ बाबू, ओ बाबू, हम केना ससुराल में रहबै ओ? गे बेटी, गे बेटी, गे लक्ष्मीनिया बेटी, गे बेटी। ओ बाबू, तोरा चाय के देता बना के? गे अपने बना लेबै चाय हम, आ दाल भात तरकारी से हम बनाई लेब गे। गे बेटी, धन होइ छै कपराया, आ जे संसार के लोग करै है से से करे पड़तौ गे। ओ बाबू, ओ बाबू। गे दाय, गे दाय, गे कहिया तक अपना दुआर पर तोरा बान्हि के रखबौ गे? गे बेटी होइ छै पर घर के, एक न एक दिन तोरा से घर जाही पड़तौ। तोरा नीके घर बर खोजि देलियौ हँ, कोनो तरह के दिक्कत नहीं होतौ। ओ सबटा बात हम नेमहान से बतिया लै छियै, बुझले? नीक जकाँ ख्याल तोरा रखतौ, नीक जकाँ खान पियन देतौ, नीक जकाँ सिंघार पेटार देतौ, बुझले? तू चिंता नहीं कर, चिंता कर, चिंता नहीं कर। हम नेमहान से बतियाई छियै। नेमहान। हाँ बाबूजी। नेमहान, हमरा बेटी के नीक जकाँ ख्याल रखतथि। कोनो चीज के दिक्कत नहीं है। बुझलियै? दालि भात तरकारी आ ऊपर से दूटा तरुआ जरूर देबै। देबै। दूध के उठाना से लगा देबै। हफ्ते हफ्ते कम से कम फल फ्रूट चाही हमरा बेटी के, नहीं तऽ देह ओकर फक फकाए लगै है। अहाँके जे हफ्ता, हम तऽ डेली देबै। या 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 या, एहने हमरा दामाद चाही, एहने दामाद चाही का। कोनो चीजके कमी नहि रहत, देखबै अहाँ, एहिसँ बेसी मोटा जायत। हाँ हाँ हाँ, अरे देह में हुब्बा रहतै तब ने बेचारी जे डटल रहतै। आँय, आ घर का घर के काम काज देखत, देह में काबू रहे तब कहे लोक बाबू, आ नहीं रहते काबू तऽ के कहतै बाबू? तब तऽ कोइ नहि कहत। तें दुआरे अब अहाँके हाथ में थमा देलहुँ हँ। अब हमरा बेटी के कते खुश रखबै से अहाँके हाथ में है। बाबूजी, एक दिन हमरा गाँव जा दिअ। एक दिन ले? हाँ। यौ पाहुन, यौ की बात है से? आँय, की बात है जे कहै छै एक दिन जा, एक दिन ला जा दिअ? दाँत उखड़बाबै लए जेबै यौ। दाँत उखड़बाबै ले? हाँ। यानी अहाँके चौहिल रहलन से? हाँ हाँ हाँ। गे दाइ, गे दाइ, आँय, दुल्हा के दाँते नहि छै तऽ हमर केना रहतै बाबू? हाँ दाइ, की बात? कहलिया जे केहन दुल्हा सब तू हमरा बियाह करा देलहो, दुल्हा के दाँते नहि छै। ये दाँत ओकर सड़ल है। आँय? तें दुआरे उखड़बाबै लए जेतै हॉस्पिटल। यानी दाँत सब उखाड़ि लेतै। बाबू, कते हम तोरा भारी लागि गेलिया। तोरा दुनिया में कोई लड़का नहीं भेटलो जे बिना दांत वाला से तू हमरा बियाह करा दलो? बुझक बुझक गई, ये सब दांत नहीं उखड़बेतै, कोनो एकटा होतै सड़ल से उखड़बेतै। दूर जाओ, एगो रहे दूगो रहे, लेकिन आब हमरा जिंदगी के की हेतै से नहीं जान, केना रहबै हमें। बुझी बुझिए बताइए केना कोना खींचे लगलै? हैं, जे चारि गो चौ होइ है, ओहिमे दूगो सैरो जेतै तऽ कोनो बात नहि, तैयो तऽ दूगो चौ बचतै मर्दबा के। दाँत उखड़ि गेलै यौ दोगी, यौ बाबूजी यौ। लेमहान, लेमहान, की भेल, की भेल? दाँत उखड़ि गेलै यौ बाबूजी। आहि रे कौआ बा। लेने छै यौ। दाँत उखड़ि गेल? कौआ उठ, कौआ उठ, मैना उठ, कौआ उठ, मैना उठ। गे दाय, गे दाय, आँय, हमरा सोहाग राति से पहिले जे छै हमरा घरवला के चहु उखड़ि गेलै। आब कोना सोहाग राति मनेबै से नहि जानि। चलू नहि यौ, गाड़ि दियौ ने एकरा कतौ यौ। एहन कौआ मैना नहीं है। नहि, नहि छै। कौआ मैना नहीं गाछ पर नहीं से खुरपी ला जल्दी गे, खुरपी ला ना, एकरा माटी तर में गाड़े पड़तै, नहीं तऽ कौआ देख लेतै तऽ फेर जे नमहन के दांत नहीं उगतै। हाँ। दांत चलू बाबू, फेर जमा। बनतै। जल्दी आओ, जल्दी आओ, आओ पाओ पाओ ना। बाप के अलुआ ले जाइ छियौ, दांत में से खून बजा के पोछू ने, पोछू ने। लाउ ने, पोछि दै छी। की खून अहाँके हम पोछौ दांत में? सोहाग राति मनबै से पहिले अहाँके दांत से खून निकलि गेल आ दांतो टूटि गेल। धर, कहै छै मन के बात सबटा जे छै से मने में रहि गेल हमरा। लिअ। लाओ, धरो धरो धरो। बाबू जो का नंगबो करबै। हाँ, दू बेर बाबू। नहीं दियो, दू बेर नहीं दियो। बाबू। हाँ। कहलियै दाँत ओहिमे से जनमतै ओहि खद्धा मे से। चल चल, ना हो ना यो पाहुन, ना हो ना हो, चल चल। बाप रे बाप, आइ जे कौआ देख ली तऽ जे यहाँ के दाँतो नहि जनमी। नहिये जनमै छी। बुझियौ बुझियौ, ना खुरपी ना, खुरपी ना। बाबूजी, हाँ। हमरा गाँव जा दियौ। यौ लेमहान, आब कथी लए यहाँ गाँव जायब? आँय, जे दाँत अहाँके उखड़बाबे के लेल जाके छल ओ दाँत आब उखड़ि गेल। आब अतै पर ओ जे गरम पानी करबा दै छी। हाँ। बुझली, आ ओ गरम पानी से गुलगुल्ला कऽ लेब। गरम पानि से? हाँ। इने से बेसी गरम दऽ देतै। हाँ हाँ हाँ, ज्यादा धीपल रहतै तऽ अपने यहाँ पहिले चेक कऽ कऽ देख लेबै जे धीपल है कि धीपल दाइ। की बाबू? गरम पानी कऽ कऽ जे नेमहान के दीही, गुलगुल्ला करतै तऽ दाँत के दर्द जे ठीक भऽ जेतै। हाँ। हाँ। राति बियाह भेलै, आब अखन से उएह पेशेंट के हम सेवा सकरा में रहि रहि जइयै। गरम पानि तऽ ई उ कोन रोगी टट्टी से हमरा बियाह करेलहुँ से। घर में जा, जा घर में जा, जा। हे भगवान, हे भगवान, हे दाता दिनकर, क्यों ना हमरा बेटी के घर बैस जइहा, क्यों ना हमरा बेटी के घर बैस जइहा। ई तऽ बेचारा महान आदमी है का, एहि युग में एहि समय में बिना पाई के शादी हमरा बेटी से केलकै हन, बिना पाई कौड़ी के। लेकिन एहन समय है जे लोक जाय बिना पाई के कतौ बियाहे शादी नहीं करे। आई बिना पाई ढोरा के- बाबू छी, ढोरा बाबू। हाँ हाँ सरकार, के छी अपने? अपने के नाम छै ढोराइया बाबू ना? हाँ हाँ, हम ही छी ढोराईपुर के ढोरमा, अपना बाबू के बेटा। कहलहुँ कि अहाँ ओतऽ झूना लाल एबो कैल? झूना लाल? हाँ। हाँ हाँ, वो तो हमार दामाद के नाम है। दामाद के नाम? झूना लाल। दामाद के नाम? तोरी बहिनी। हाँ हाँ हाँ। यो सरकार के हर बात बाजै छी अहाँ। हाँ, वो कतऽ से अहाँ के दामाद लग जा? जा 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 यो, राइते शादी विवाह के लिए हन हैं अपना बेटी के। देखिएगा बहिन, शादी केहन विवाह? बात बाजि रहल है, देखी गई। से भैया, ई हाँ। बात तो कोनो मैच नहीं हो भैया। आँय। पता नहीं अपन बाबू है कि दोसर को है, कनी बोला के देखो ना। ओ हाँ, से इहो बात भऽ हो सके सकैया है ना। इहो भऽ सकैया। यौ, एक नाम अहाँ के सब कते गोटा? कतऽ से एलहुँ हन, के छी? पर्चा पहिले दियौ ना। यौ सरकार, हम चूनापुर से एलहुँ हन, हमर नाम भेल चूनालाल आ ई हमर बहिन फोफी। हाँ। बुझलहुँ कि नहि? हम अपना पिताजी के खोजै लए आयल छी। आ पिताजी ओहो के? कि एक भोर से गाँवे गाँवे छिछिया रहल छी दुनू भाई बहिन, आ तब कते खोज पतार केलहुँ, तकर बाद अहाँके नाम कहलक से ओ हुनका अंगना में है कर अहाँके पिताजी। ओ तऽ यहाँ झूनालाल जी के संतान भेलियै? हाँ। देखियौ देखियौ, तब तऽ यहाँ ठीके जगह पर पहुँचलहुँ हन। ठीके जगह पर। यौ सरकार, हम अहाँके नाना लागब, ई अहाँके ननिहाल भेल। मरबै। हाँ। नाना लग। नाना। अरे ई सब की बाजि रहल छै यहाँ? बुझियौ रे, सहिए बात ना कहब रे, यहाँ के पिताजी हमरा बचिया से शादी केलखुन हन। रे बा- शादी? हाँ। देखी गे बहिन। की बजे भैया? तऽ हम नाने ने लागब अहाँके। बुझि गई, बुढ़बा बुढ़ारी में जाके बियाह केलकै हन। आँय। बुझियौ। यौ सरकार, हमर पिताजी तऽ आयल छल हमर घटकैती में हमरा लेल लड़की देखै लए, आ ओ अपने बियाह कऽ लेलकै। हाँ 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 हाँ। बुझा। ई कोन बात? ई तऽ उएह बात भऽ गेलै कि बेटा के बदले बाप केलक बियाह, सएह बात भऽ गेलै। भगवान, केहन बाबू? बुझा। तऽ हुनका बारे में यहाँ जे कुछ कहियो, लेकिन बेचारा महान आदमी छथुन। यौ सरकार, देवता समान आदमी छथुन। हम अहाँ से तऽ गप्पे नहि करब। हाँ। हमर पिताजी कहाँ छथुन? अरे हुनका अहाँके बजाउ। पिताजी घर बजाउ। में जे गुलगुला कऽ रहल छथुन गरम पानी से। गरम पानी से गुलगुला हाँ। करब? गुलगुला? से किया गुलगुला करतथुन तब ना जे ओतऽ पर उ जे अकील के दांत निकलतै। अकील के दांत? हाँ। मरबै। बुद्धि आब वाला बुढ़ा दांत, बुद्धि वाला दांत। आब बुढ़ारी में कोन बुद्धि वाला दांत निकलतै यौ? आय। हाय, दांत टूटे के बाद निकले है कि नहीं दोबारा दांत? फट। ए? My गे। बात करै छी यहाँ। आब कहीं चक अकील चौ निकलतै? कोन अकील चौ निकलतै यार? तऽ पाप चौ निकलतै ओकरा। अब अकील चौ निकलतै बुढ़ारी में? बुढ़ारी में कौन बात दांत करै छी निकललै या? देखो, केहन बात करै छी? अहाँ सब कोनो गलत जगह नहीं एलहुँ हन। देखो, अखने अहाँ के पिताजी एहि थरिया में खेलखुन हन। अपनो सब भूखले छी, तऽ जाउ जाउ, ओहि घर में जे दालि भात तरकारी के जे हंडी रखल है, थारी धो के लऽ आउ आ ओहिमे निकाल के दुनू भाई बहिन खा लिअ। मारबै हमरा हम तऽ नहि खाइ खाइ छियै। दुआरे नहि आयल छी। अरे हम नाना लागब हट, अहाँके। कोन नाना यहाँ लागब? नाना हमरा लगबै पिताजी कहाँ? के बजाउ बजाउ, हम अखन के हम देखा देब। कहाँ है यौ? घर में है? हाँ हाँ, घर में। हे हे हे। बाबू साहब। हैया हैया बउआ। बाबू। अहाँ नहि जाउ, अहाँ नहि जाउ। दाइ हाँ बाबू ललमुनिया अपना से के कनि बाहर भेज दीही। देखो छ कनी देखी कोन काम ले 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 आयल छलै कोन अपना काम से करे के बाहर भेज दी। अखन खुला लाज नहीं भेल बाबू क्या? चल चल, आओ आओ, देख। कतौ आली बौआ रे? ना हम तऽ आइ कटा देलक, जा, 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 जा। कटा देलक। कथी ना कटल? कटा देबा ना कपास। हाय। कथी ना कटली? हमरा नमहान पर अहाँ हाथ नहि उठा सकै छी। नमहान पर हाथ नहीं उठा सके यो, कहाँ के नमहान बा अखन है, लेकिन हम हाय, आइ के खून बहा देब हम। हे? खून बहा देब, खून बहा देब। बात हे, बात करे छी अहाँ। बाबू है बाबू, अहाँ के बाद में तब खुबै लागल। आब हमर के नमहान छलै भेलै। सबटा मे ले? है, कथी आबि के छै? बाबा, ई छौरी आबि कऽ जे छै से एते हमरा घरवला के मारऽ लगलै किया? चोपड़ा चोपड़ा चोपड़ा, ओ दुनू छा छौरी जे है तोर दुल्हा के बेटा बेटी भेलै ओहि घर के। एक हाँ। जे छै से हम तऽ आबिते छलियै एक घंटा मे, कथी लए? बाप बाप भाग के करै आल हुआ आबिते ने ई लगतौ कि नाना लगतौ? हाँ हाँ। बुझी गमे बुझी गए। गोर लागि रे। एखन तऽ गोरो नहि कतेक लगै। साखे साखे से कहि रहल ओ है। बाबू, बुझियौ। तनिको लाज शरम नहि होइ छ? बेटा के घटकैती में अपने बियाह कर लेल ह, आ जर जुआन बेटा बेटी तब तू बियाह कर लेल ह। शरम कर कनिको। बाप रे शरम नहि बाप। छै। एगो देखी, एहि दुआरे केलियै हन, एगो हमर अथी छै, एगो बेटा। हाँ। एकरा के लिए 4 दिन में तऽ एगो बच्चा तऽ भऽ जेतै, बुझा तऽ दूगो भऽ जेतै ने। मरबै तोरा। ताहि दुआरे एगो केलियै। बेटा पर संतोष नहि भेला से दोसरा पर बेटा जन्माबै में सोचै छै। यौ, अहाँ धिया पुता छी, अहाँ की जाने गेलै? बेचारा भविष्य के लेल सोचि रहलै हन, आगा की हेतै भविष्य में ताहि के लेल सोचि रहलै हन, एते आगते सोचि रहलै हन। ओ दोसर बात सोचे, हम तऽ हमरा तऽ अपने चिंता भऽ रहल है। देखियौ, एहि बात के लिए चिंता भऽ रहल है कि गांव समाज के लोग सब सुनते तऽ की कहतै? कते थुथू की करतै? कहतै? जर जुआन बेटा बेटी कुमार पड़ल छै आ बाप अपने बियाह कऽ लेलकै। आय, कोनो बात नहि, है। कोनो बात नहि, कलयुग है सरकार, कुछो भऽ सकै है, कुछो भऽ हाँ। सकै है का, बुझलियै? अहाँ के हम सबसे बड़का अब पति हिनका अहाँ कतनो बात कहि दियौ, लेकिन गलत काम नहि केलखुन हन। रे, कोना एहन गलत काज काज तऽ केलकै? भागे से बुझियौ जे एकदम गलत काज केलकै। आय, आ सबसे बड़का पति तऽ अहाँ छी। हम छी पति? हाँ। है, ओ केना यौ? हाँ। केना पति छी हम? एक नंबर के कुत्ता कमीना छी अहाँ। देखो, देख देख लियौ, अपना देख लियौ। बेटी के भविष्य से देख लियौ, अहाँके बेटा केहन केहन बात हमरा कहैया। आइया, अहाँ केहन छियै? केहन छी अहाँ? हाँ। केना के बूढ़ मर्दवा से बियाह कर लेकिन गोला शरम अहाँके नहि भेल? बुझी बुझी, ई कथी बजै छी? सही तऽ कहै छियै। रे, अहाँके माय लागत ई। मैं हमरा से गप करू, अहाँ हमरा से गप करू। आइयो और दुनिया में लड़का के आछन पड़ल छलै, आछन पड़ल छलै कि बुढ़वा बुढ़ौरा से तऽ अहाँ बियाह के लिए अपना बेटी के। देखियौ हे, भले हिनका यहाँ जे बात कहि दियौ, लेकिन तऽ देवता समान छथुन। बात। एहन लोग जे बचन से भेटे है का कलयुग। आइ कथी छियै? बिना पाई कौड़ी के हमरा बेटी से विवाह केलखुन हन। जे एक देखी। लड़का नहीं। ताहि देखी। दुआरे, ताहि दुआरे कहलकै बुढ़बा के माथा पर थोपि दो अपन बेटी के, से एको रुपया खर्चा नहि होत, बुझलह? जे भैया बुढ़वा के जाय के है चचरी पर, ओकरा कचरी देलकै हन खाइ ले। यौ यौ बौआ, आब गुनधुन गुनधुन केला से कुछो नहीं हुए वाला है, बुझली? अहाँ एकटा रिक्शा वाला के देखियौ आ सबेर सकाल जे है विदागरी कऽ के लऽ जा। हाँ? आ चारू आदमी उएह गाड़ी रिक्शा पर चढ़ि जा। भाग, बाप के यल हुआ रिक्शा पर हम जाएंगे। छोड़ देते हैं हम, अपना बाप के त्याग देते हैं। रखिए हमरा बाप के जाती। जा जा। रखिए, चल के बन घर जा। जमैया तऽ बंद करा। हाँ, हाँ। अतरे तऽ घर जमैया। यौ, घर अहाँके जमैया बस। बाबूजी भेल आ हम कोनो बीरान नहीं भेली, हम नने भेली। अरे हमरा नहीं चाहिए बाबूजी, आ नहीं चाहिए ना ना ना। हाँ, आ बाबू, छोड़ो। तू बिसर जा के तोहर कोनो बेटी बेटी छला तोरा? हाँ। मर गेला सबटा, तू छोड़ ओतै दे। रह, घुर के घर नहीं अब आबिहे। मरबो करते बुढ़वा ते क्रिया कर्म ई सब करते अपन। हाँ, करते अपन। करते अपन। छोड़ दे, चलो। भोगना भोगे दिया एकरा। हाँ। चल चल चल। बुझियौ। बुझै है के? बुझिए तो ये सब्सक्राइबर बाबू आहे सब कहियो तो आय, केना नहीं गुस्सा ये यो। दुनिया में सबके बाप हेतै, लेकिन हमरा बाप एहन पतितहा कोई नहीं हेतै। आय, आहे सब कहियो तो एहनो एहनो छिचा बिचा करते यौ। हमरा ले आयल छलै लड़की देखै लए, अपने बियाह कऽ लेलकै। बुझियौ, इहो सब काम करैके चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी सरकार, एहन गलती तऽ कहियो करबे नहि करब। जर जुआन बेटा बेटी कुमार रहत, अपने बियाह कऽ ली, एहन काम कखनो नहि करब जेहन गलती हमर बाप केलक हन।